की छोटका के फाँट में गेल ई बड़ा मोरे चली छोटका ला सुख देलको कि दुख देलको? दुख देलकै। तऽ आब ककरा फाँट में रहबी? रामेलाल फाँट में रहबै। तऽ रामलाल में रही तऽ कहली छोटका में जेबै तऽ हमरा बड़ सुख देत, आब केना भेलै? तऽ गेलियै, छोटका नहि देलकै सुख, तऽ की करबै? पड़तै रामेलाल में जाय पड़तै, ओकरे लग रहै पड़तै। की राखबै एकरा? से तऽ अहाँ जानबै ने, राखबै कि पठा देबै? हम की जानबै रे भाय, हम जेबै कमबै खोटबै लए बाहर, हमर माय जे छै से अहाँके बोला नहि ने लगत जेना छोट। हमरा कोनो बोला नहि लगल छै। अहाँके माय जहिना हमर माय बाप छै, ओहिने तऽ अहूँके माय बाप छियै ने, तऽ हमरा कथी लए बोला लगतै? आ की बाबू, तू ककरा फाँटमे रहबी? हमहूँ तोरे फाँटमे रहबै। हमरे फाँटमे रहबी? हँ, हमरे फाँटमे रहबै। आ जीविका खेत जे छै से ककरा देबी, ओकरा देबी कि हमरा? ओकरा नहि देबू, कहियो नहि सुख देलकै ओ। तऽ सबटा खेत हमरा देबही ने? हँ, सब तोरे दए। हमरो बात सुनि ले भैया, अखनी खेत जे छ आधा आधी फाटि ला, भला माँ तोरे में रहतौ, लेकिन 2 कट्ठा खेत बेसी के ले ला। माँ ये, तू केना कहै छी कि हम तोरा दुख देलियौ या हमर कहीं तोरा खाय लए नहि दै छलौ? दै चली, कनिए मनिए दै चली, नहि दै चली। 3-4 टाइम तऽ हम 3-4 टाइम तऽ खाय लए दै छलौ गे, नहाय छली तऽ कपड़ा हमर कनिए खींचै छलौ, आ तब तू केना कहै छी कि हमर कहीं तोरा दुख दै छलौ? से गुण कतऽ से रहतै? कहिया खींचै छलौ नुआ? नुआ तऽ अपने हम खींच लै छलियै। अरे लाज नाम के चीज नहि छौ, लाज नहीं जे मुंह मारे मुंह पे चा। अरे लाज नहीं जे रे, जहिना माय बाप के दुख देली तहिना तोरा दुख नहीं भेलो, फेर कथी लए कहने रहियो तू? से तऽ माँ के शरीरे कहै छै कि माँ के कते दुख देलियै से। हाँ, देखै बिना छी। खेने बिना खेना पीना देने जीवित छै अभी तक। ए तोही भगवान जी, तोही एकरा उमर औरदा देने जी, आ तोरे उमर औरदा लए के जियै छै। नहि खाय पियै लए देतियै तऽ ओहिना चलि अयतियै की हमरा कहतियै जरमे राखै लए? नहि खाय पिए लागी देतियै ने तऽ कहिया ताला तन दबर चलि गेल रहतियै गो। देखै छी मुंह एकर केहन डोलै छै? कहाँ? लग में मुंह केहन डोलै छै से देखै छी? मन तऽ जे थोथना झाड़ि दी। भैया, कनि सिस्टम में बाज, भावो के ऊपर हाथ नहीं उठबल जाइ छै, कनि सिस्टम में। हमरा पाप लिखते गो, मारते हमरा तो। आ my बाप के दुख देबा तऽ पाप नहीं लिखता तोरा? पाप नहीं लिखता तोरा? जब पापे नहीं लिखता तऽ हमरा कथी के पाप लिखता? हमरा तऽ मन जखनी दी अखनी भाजी बैठू। तोरी नहीं देलियो तऽ फेर कथी लए कहने रहियो अखनियो? छोड़ि दियौ। देखा भैया, चलि गेलै। ओना तन फनाबा नहि, नहि तन फनाल हमरो होइ छै, बुझल? सिस्टम में रह। जब कहै छौ माँ, जब कहि रहल छौ हम जेठके बेटा में रहबै, जान रह न ओएह में। ओते कथी लफड़ा करते? अपन जेठके बेटा में रहते, अपन जेठके बेटा में रहते ने। हाँ, तोरा हलुक भेला, तोरा आब कपड़ा नहीं खींचे पड़ता, तोरा भनसा नहीं करे पड़ता, आ जखनी मन हेबा तखनी बना के खेबा। हम बुझै छियै ने, कहै छै कोन रहे के 12 रुपया तऽ आँखि के गुण मथा दुखे। चल चल, हमरे फाट भरी हो, छोड़ दे, चल। आ तोरा एक बेर कह दे छौ, फाड़ि जे तू ओकरा में गेलही ससैर का, तब तू कह हे। चलिए। चल। ओकरा मे नहि जेबै कहियो ने। न गेलै अपन भैया में। हँ, हमरा तऽ कनि नीक भऽ गेलै ने। हाँ, चल। चलू। जे चाहै छलै मैं से भए गेलै। यौ सुनू ने, की कहै छी, ई रोड साइडमे, रोड साइडमे जे खेत यऽ ने, से खेत अपना दिसन लेम की? सब खेत अपने दिसन लेबै। ऊ गोढ़ा खेत नहि छोड़ब लै लए। नहि नहि, ओ केना के छोड़बै? हँ, ओहिमे ओतेक उपजा होइ छै ने, की कहू अहाँके। हँ ने, नीक भेलै, नीक भेलै। आ 3 ठाम जे यौ अथी घरेरी, ओहो अपन दिसन रौ लेब। रामलाल। हँ यौ, बैठ काकी। सुनै छौ की? बैठबै? बैठते ने मैया। कनिए काम रहै छै, हमरा छुट्टी होइए। सुनै छौ, कान दुनू भाइमे भिन्न भए गेली। वएह टेंशन में छी, वएह बात भए रहल छै। अरे बुढ़वा बुढ़िया छमकि के गेलै छोटका में, बुझली? हँ, से देखने रहियै। छोटका में गेलै, 6 महीना रहलै। 6 महीना में बुढ़वा बुढ़िया के जे दशा केलकै ओ काकी। हे भगवान। देखते ने मैया, एतबी एतबी पातर भए गेल छै, खाय लए नहि तऽ देत। बुढ़वा बुढ़िया ककरा दिस छौ माय बाप? हमरा दिस हारि के एलै। एलो तोरा दिस? हँ, कहलियै हम सब खेत अगर हमरा नहि देलही तऽ तू छह कि हम छी। तऽ छोटका छोड़ा की कहै छै बच्चा लाल? की कहै छै? कहै छै कि खेत आधा आधी फाँटबै, आ तू जे छै से तोरामे गेला बुढ़वा बुढ़िया तऽ 2 कट्ठा तू बेसी के ले। हम कहलियै मछागर की होइ छै, छाती के हाड़ तोड़ि देबो हम तोरा। सुन ने, जे सेवा करतै ओकरा नेवा भेटतै। कोई भी। अरे काकी, सही एकरा बात कहलियै। एकरा कहलिए सेवा कर ना, माय बाप के सेवा कनिया। करला से नीक हेतौ। की करतै? कहलकै कि आना भरल बुढ़िया सागा भरल ढकिया, एते खेतै एकटा। हाँ। एकटी कपड़े खी दिअ, एकटी माथामे तेले दए दिअ, एकटी एक हाथ सेवे कए दिअ, वएह ने छै। अरे बाबू के देखै एतनी एतनी पात्र भए गेलै बाबू तऽ हमर। सुखा कऽ हटी भए। आ माय के गाल फूल के ढस छै। ओ छोड़ा जे दिना से ओकर बहरिया एलो, ओ बाप रे, ओकर बहरिया से ने तऽ बहरियो नहि छै। हमरा बहरिया के जे तरवा में जे ओकरा थुथनो मे नहि छै, आ से छौड़ा देखै छै लप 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 लप। आ मौगियो के ठोर पर बड़ी नहि पकै छै। जान गेलियै। कए दिन पेड़ा रास्ता जाइ छलियै, सुनै छलियै तऽ हमरा बेटी पुतोह के ककरो बेटी पुतोह कोन जरूरी हमरा मुँह लगबै के? कोन खानदान के जे क्या ने गेलियै। हमरा आरके कनिया एहन खानदान के जे काकी की कहबू, हमरा आरके ससुर हाँ। बड खानदानी। हमर ससुर जे छलै से एयरपोर्ट में झाड़ू लगबै छलै। प्लेन के तर मे? नहि गे, प्लेन के एयरपोर्ट नहि छौ। उड़बै छला? नहि। रोड बनल नहि रहै छै मैया। रोड बनल रहै छै, तकरा झाड़ू लगबै छलै। ए एयरपोर्ट जा बैठे तऽ सफा। हाँ, हमर बहरिया बीए में फेल भए गेलै जाके, तब बियाह कए देलकै एकर बाबू। झाड़ू लगबै। कम खानदानी कहत? आ हमर सार जे दुनूटा छौ, हाँ, मलेशिया में टॉयलेट साफ करै छै, 1 लाख टका डॉलर कमबै छै। आ टॉयलेट सफा? हाँ, कम खान। ठीक छै, ठीक ठीक छै, ठीक छै। डायलॉग ठीक छै। रेडी, कैमरा रोल, एक्शन। हमर दुनूटा सार मलेशिया में तर मे हँसी रहबे करे के छै। ला, रेडी, 1 2 3। हमर दुनूटा सार हाँ। एते खानदानी, मलेशिया में दुनूटा सार हमर टॉयलेट साफ करै छै। टॉयलेट 1 लाख, हाँ, 1 लाख रुपया कमबै छै महीना। टका होइत हेतै रे टॉयलेट सफा। हमरा कनिया के एके रति ला हुइस गेलै, बुझली की? ओ बरातवा के जे हाई स्कूल छै, अच्छा ने। कुमारे में हमरा कनिया के टॉयलेट साफ करे में नौकरी होइ छलै। हे यौ, केहन बात करै छियै यौ? ए, मास्टरी में छलै। नीके कहै। मास्टरी मे होइत रहै। मास्टरी होइ छलै। वएह कहै छी, टॉयलेट सफा करै लए होइ छलै ने। हमरा किछो ने खगलै म्या। तोर तहिने मे जाइ छौ। अगे एक मुट्ठी हमर माय बाप खेते। देखिए, हम ओते घबरामलाल नहि बुझै छी। आ उ बेटा पुतोह ओकरा दुख देलकै तऽ तोरा ले गेलक कनिया। तोरो कहै छह, कनि नीकसँ राखिह, सुखे खातिर ने तोरा ले एलै। हाँ। आँय, सब आर दलहा सम्पत्ति तऽ ओकरे ने छियै। सही बात अरे ओकरे कहलियै। सम्पत्ति तोहूँ खेबा, ओकरो कए कऽ देबह? आँय? हाँ तऽ। आत्मा नहि ने कल पते ओकरो। नहि, नहि, आ कैला कते कल दिन जीते उ सब, कते दिन जीते? आँय? ले, हम जाइ छियौ अमीन के आने ले। वएह बात कर जे एहिठिना खेत लेबै कि ओहिठिना खेत लेबै। हम एक बेर अमीन के आने जाइ छियौ काकी। से बैठ बुढ़वा तू ताबा। बुढ़िया बूढ़मे बाल्या भए जाइ ना, आबै छै। छियौ अमीन के हम। हेतै, ठीक छै, जाउ। जाइ छियै कनिया, हमरो बड काम छै। हेतै मैया। की करबह कनिया, बूढ़ सूढ़ छै। हे, हमही गोड़ लऽ कऽ कहै छियै, तोही सेवा करबह तऽ तोरे नेवा भेटतह, तोरे बाल बच्चाके नीक कल्याण हेतह। नहि दुख दिअ, कते दिन हम जीते। दुख दै छलियै? हम तऽ कहै छलियै हमरे दिसन रहथिन, तऽ कहै नहि, हमर छोट बेटा छियै, केना छोड़ि देबै, से कहै। सबके तऽ वएह दुख छै। दुनिया एहिना होइ छै। के आयल छै जियै लए? सब आयल छै मरै लए। आइ तू ओकरा दुख देबह तऽ काल्हि तोरो बेटा पुतोह हेतह तऽ तोरो दुख देतह। तू सुख देने रहबह तऽ जरूर तोरो सुख देतह। जा, हम जाइ छियै। हेतै मैया। कट।